नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ केहन छी अहाँ सब? हम आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त हम आयल रहूँ खेत दिसन टहलैके लेल, जेकि दोस्त अहाँ सबके पता हैत जे गेहूँके सीजन छी। आओर एनाहितो हम दोस्त बतेनियो रहूँ दोस्त, आओर ब्लॉगो बना चुकल छी की बुझलियै, जे गेहूँ सब मतलब जे बुनायल रहए तहन की बुझलियै, आओर जनमलो रहए, जनमैवला रहए ताहिके बादो की बुझलियै। आओर खेत पटा पटौनी जे जे भी किछु की बुझलियै, ई पटौनी मतलब भऽ गेल की बुझलियै। दोस्त मतलब काल्हिओखमा हम काल्हिखमा मतलब खेत ई दुनू जे देख रहल छी, जाहिमे अभी हम मतलब घुमि रहल छी, ई खेत हम पटा कऽ गेलहुँ काल्हिए खुमा की बुझलियै। कहलियै किएक नहि दोस्त अहाँ सबके बता दी, किएकि हम कहिए देने छी दोस्त जे भी किछु हेतै खेत आरके बारेमे मतलब हम बतबैत रहब की बुझलियै। जब जब मतलब जे छै टाइम निकालि कऽ, टाइम नहि रहतै तऽ टाइम निकालि कऽ ताहिके बाद अहाँ सबके बतायब दोस्त। ताहि दुआरे दोस्त काल्हिखुमा तऽ मतलब टाइम हमरा नहि बचल, किएकि हम खेत पटबैमे लागि गेलहुँ। 4 घण्टा लागि गेल खेत पटबैमे, मतलब 7 कट्ठा की बुझलियै। अच्छासँ पानि दै हइ ने, ताहि दुआरे एके पटौनी पटबैके यऽ, ताहि दुआरे दोस्त। तऽ कहलियै कोइ ने दोस्त आइ अहाँ सबके मतलब जे छै ई जाकऽ आओर बता दी की बुझलियै। एना तऽ बुझियौ तऽ लमसममे पटौनी भइएके बराबरमे भऽ गेल यऽ की बुझलियै। हमरा मतलब जते भी हमरा गाँवके मतलब खेत सब यऽ जिनका जिनका सबके लमसममे भऽ गेल यऽ पटौनी। भऽ सकैए किछु आदमी मतलब जे छै कनि लेटसँ बुनने हैत की बुझलियै, तऽ हुनकर नहि भेल हैत अलग बात यऽ, मगर दोस्त ज्यादातर आदमी आरके भऽ गेल यऽ की बुझलियै। आओर हरा भरा अच्छा खासा अहाँ सबके तऽ पता हैत दोस्त जे मतलब जहाँ गेहूँ पटौनी होइए की बुझलियै, एक दिनके बाद गेहूँ रङ्ग बदलि दैए, मतलब एकदम हरा भइए जाइए। पीलो रहैए ने, मतलब सुखैत रहैए आओर पटा देबै तऽ हरा हेबे करत की बुझलियै। ओ देखैमे बहुत बढ़िआँ लगैत रहै छै, जेनाकि अभी यऽ की बुझलियै। अभी हम मतलब जे छै मतलब अभी अभी एनाहिते नॉर्मल यऽ बुझलियै। आओर 5-10 दिनके बाद जे देखबै ने एकदम जब तोरी नमहर भऽ जायत की बुझलियै, गेहूँ नमहर भऽ जायत, तब देखैमे एकदम तहलका लगैत रहै छै। जे अहाँ सबके दोस्त पताओ हैत दोस्त, अभी देखियौ हम देखबै छी अभी कभियो देखियौ अभी एते हरा भरा यऽ की बुझलियै। आओर इएह 5 दिनके बाद देखबै दोस्त, ताहिके बाद देखू गेहूँ सब जब नमहर हैत ने तब पता चलत एकदम हरा लगैए। एनाहितो अभियो बहुत बढ़िआँ हरा हरा लगैए, बट गेहूँ कनि छोट छोट यऽ ने ताहि दुआरे ओते हरा नहि लगैए, तबो ठीक ठाक छै। देख रहल छियै ने, आ ई बिहारके एगो बुझियौ तऽ पहचान छै की बुझलियै। अहाँ सबके पता होयत दोस्त जे हम अहाँ सब बिहारी छियै आओर बिहारसँ बिहारीके पहचान खेते सब छै। ताहि दुआरे दोस्त हम एतेक प्रयास रखै छी जे मतलब जे छै जे भी किछु हइ खेत सबमे हर चीज हम बतबैके प्रयास रखै छी की बुझलियै। आओर अहाँ सबके बतबै छी तऽ अहाँ सबके केना लगैए ओ हमरा नहि पता यऽ, बट हम पूरे प्रयास रखै छी दोस्त जे अहाँ सबके अच्छा लगे, अहाँ सबके बोरिंग नहि लगे, ओ अलग बात यऽ की बुझलियै। देखै छियै ई कलम, इहो कलम पर हम ऑलरेडी ब्लॉग बना चुकल छी, जेकि एतऽ मतलब कोनो पाबनि आरमे मतलब गाछ कटै रहौ तहन तऽ देखेने होयब दोस्त जे कतेक जङ्गल छै अन्दरसँ की बुझलियै। अच्छा कोइ ने दोस्त जङ्गल यऽ तऽ एगो वीडियो कोनो सा बनि जेतै, जेनाकि भूतिया तूतिया कोनो सन कोनो बनतै तऽ बनि जेतै। ठण्डा जाए दियौ ने, ठण्डामे रातिके निकलैमे अच्छा नहि रहै छै। आ भूतिया शूट करैके लेल तऽ रातिए चाही, ताहि दुआरे दोस्त हमरा आरके मतलब जे छै एखन अथी कऽ देने छै, बट कोइ ना दोस्त। देखियौ ई हमर खेत रहल, जेकि काल्हि हम ई खेत पटेलहुँ की बुझलियै। आओर पटेलाके बाद तुरन्ते एहिमे खास गेहूँके ई होइ छै, गेहूँ खेती जे करबै पटेलाके बाद इएह एगो खासियत हमरा बढ़िआँ बुझाइए की बुझलियै, जे पटेलाके बाद तुरन्ते मतलब पता चलि जाइ छै जे हरियाली आबि गेलै की बुझलियै। पटेलासँ बहुत बढ़िआँ लागि रहल यऽ एकदम हरा हरा ने, अरे तऽ अभी सीजने यऽ मतलब हरा हरा देखाइके की बुझलियै। किछु दिनके बाद देखबै तऽ दोस्त एकदम पीला पीला देखायत, किएकि सुखि जायत ने, मतलब गेहूँ पता यऽ ने जे सुखै जे ताहिके बादे भऽ जाइ होइ छै की बुझलियै। सामनेवला खेतमे अभी जनमाओरो निकालियै की बुझलियै। बट कोइ ने दोस्त हमर कनि अगता हेतै आओर की, हमेटा नहि मतलब जे बहुत आदमीके जे भी रोपि मतलब बुनि गेहूँ बुनि देने यऽ ओ सबके भऽ जायत अगते की बुझलियै। आओर इहो हमरे खेत छै, दुनू दुनू मतलब जे छै 7 कट्ठा यऽ, एगो ई आओर एगो ई की बुझलियै। ई दुनू मिलाकऽ मतलब 7 कट्ठा यऽ, जेकि पटबैमे 3-4 घण्टा लागि गेल, किएकि बढ़िआँसँ पानि देलियै की बुझलियै। देखियौ ने एहि दुआरे देलहुँ बढ़िआँसँ, पता यऽ जे दोस्त एके पटौन पटबैके छै, ताहि दुआरे दोस्त। देखबै जब सूखऽ लगलै गेहूँ तऽ दऽ देबै दू पानि अलग बात छै, मगर अभी मतलब सोचने छियै एके पानि देबै। देखै छियै ने, मगर गेहूँ ई दिक्कत यऽ जे कतहुसँ कतहु कम जनमि गेल यऽ बुझलियै, कतहु कनि जादे, ई हमरा कनि गड़बड़ बुझाइए। देखै छियै एहि सबमे मतलब जे छै या तऽ ई जोतै बेरमे भेल होयत, भऽ सकै छै जतऽ बिआ हेतै ओतऽ मतलब मिट्टी ओहि सबमे भऽ गेलै ताहि वजहसँ। एन्ने देखै छियै एन्ने जादा भऽ गेल यऽ आओर एन्ने मतलब कतहु जनमल यऽ कतहु नहि जनमल यऽ, ई वला बात छै। देखै छियै ने, नहि तऽ एना बहुत गेहूँ बहुत बढ़िआँ यऽ, की बुझलियै। दै छियै ने, दै छियै। ई रहल हमरा गाँवके एगो छोटा सा खेत सब, की बुझलियै, जाहिमे बहुत आदमी सबके किनको किनको खेत सब यऽ, की बुझलियै। हमर तऽ जादातर नहि। अहाँ सबके पता हैत जे मतलब खेत सब अहाँ सब जे टहलैत हेबै अपना अपना गाँव मतलब खेत सब जे टहलैत हेबै तऽ खेतमे जाइत हेबै आओर मतलब जते भी हरा भरा देखैत हेबै दोस्त, अहाँ सबके दिल गार्डन गार्डन होइत हैत, किएकि देखैमे एते अच्छा लगैया ने मत पूछू दोस्त। जते हरा रहैया ने खेत पात मतलब अपन खेत सब, की बुझलियै, तते बहुत बढ़िआँ लगैत रहैया, हमरा लगैत रहैया। अहाँ सबके हम बतबै छी, अहूँ सबके अच्छे लगैत हैत दोस्त, किएकि एते छेबे कयल छै ने आकर्षित मतलब बढ़िआँ लगैत रहै छै, की बुझलियै। हँ, भऽ सकैए किनको किनको सबके नहि अच्छा लगैत हैत, मगर जादातर आदमी आरके अच्छा लगैत हैत दोस्त, की बुझलियै। एकदम हरा हरा रहै छै तऽ एकदम देखैमे जे मजा आबैया ने मत पूछू यार। से तऽ अहाँ सबके ओते जानकारी हेबे करत, की बुझलियै, की बुझलियै। आओर अहाँ सबके तऽ पता है जे सरकारो मतलब आदेश देने यऽ हरा भरा मतलब रहबाक चाही, आओर की बुझलियै, हरा भरा रहत ताहिके बादे अपना आरके स्वस्थ रहबै, की बुझलियै। से तऽ अहाँ सबके एते जानकारी छेबे कयलै दोस्त, की बुझलियै। तब अहाँ सब विरोध करि रहल छियै, जेनाकि गाछ आर काटि लै छियै, ई सब कनि गलत बात छै। जे सुखि गेल यऽ उएह गाछ कटू, आओर जे मतलब काँचे यऽ ओ नहि काटू। केओ गुस्सा नहि मानि लायब दोस्त, जे भी मतलब लकड़ीके कारबार करै छियै दोस्त, भऽ सकै छै ओकरा दिल पर लागि जायत जे हम कहलहुँ। ओनाहिते ई सरकार कहैया, हम नहि कहै छी, की बुझलियै, ई सरकारे कहैया, की बुझलियै। देखै छियै ने हरा भरा हम देखै छियै ने मजा आबैया दोस्त, मोन होइया अहूँ सबके मतलब देखाउ। एना तऽ देखे रहल हेबै पिछला मतलब पिछला व्यू मे, की बुझलियै। एकला देखै छियै ओकर आगाँ देखै छियै एकदम हरा हरा, मतलब एहि मतलब बढ़िआँ यऽ। ई कनि दिन पहिले बुझाइए मतलब जे बुनल गेल यऽ, ताहि दुआरे एते हरा यऽ। जे देखैमे काफी बहुत नजारा बहुत बढ़िआँ यऽ ने यौ, पता नहि यार, हमरा तऽ बहुत बढ़िआँ लागि रहल यऽ। सूर्यो ढलैवला यऽ, देख रहल छियै ने, मतलब शाम अच्छा खासा भऽ गेल, की बुझलियै। आओर मतलब खेत सबके जे व्यू यऽ ने शामेके अच्छा रहै छै, ताहि दुआरे दोस्त हम शामेके अयलहुँ, की बुझलियै। मगर अकेले आयल छी, अच्छा नहि लागि रहल यऽ, बट कोइ ना दोस्त, अकेले की दिक्कत छै, देखबैएके तऽ यऽ ने, देखै छियै ने। तऽ दोस्त कनि हमरा लेल अहाँ सब कनि कमेन्टमे बतायब दोस्त, जे अहाँ सब जतऽसँ देखै छियै अहाँ सबके गाँवमे मतलब जे छै हरा भरा मतलब एना अभी यऽ कि नहि। भऽ सकैए किनको किनको जगह जे गेहूँ सब नहि बुनाइत हैत, गेहूँ मतलब गेहूँ बुननाइ पसन्द नहि करै छै। हम बहुत जगह एहन सन जानै छियै कि जेकि गेहूँ बुननाइ पसन्द नहि करै छै, आओर दोसर गेहूँके ओजीपर दोसर फसल मतलब जे छै बुइ दै छै, बट गेहूँ नहि बुनै छै, की बुझलियै। भऽ सकै छै तऽ अहाँ सबमे सँ मतलब जे भी छियै, जते भी दोस्त मतलब छियै, तऽ अहाँ सब कनि बतायब दोस्त जे के के मतलब ककरा ककरा गाँवमे मतलब जे यऽ एना होइए एहन सन जे गेहूँ बुनल नहि जाइए, की बुझलियै। कनि कमेन्टमे बतायब दोस्त हमरा लेल बस, की बुझलियै। तऽ अच्छा खासा हम अभी बीच मतलब एक तरहसँ कहि सकै छियै बीच हमरा आरके गाँवके बीच बाधके बीचमे छी, बुझलियै। इहो साइड ओतने खेत यऽ आओर आगू ओतने खेत यऽ, की बुझलियै। काफी नजारा मतलब नजारा तऽ बहुत बढ़िआँ छेबे कयलै, काफी बड़ो यऽ बाधके लम्बाइ चौड़ाइ मतलब बहुत बड़ो यऽ। से तऽ अहाँ सब देखबे करै छियै, देखै छियै ने कते बड़ा छै, देखै छियै ने ओतऽ तक यऽ। आओर अन्नो यऽ, सामने बान्ह यऽ, बड़का बान्ह, की बुझलियै, मेन रोड एक तरहसँ कहि सकै छियै। ओहि साइड तऽ पताए यऽ कोसी धार यऽ, की बुझलियै। देखै छियै ने, ओके हरा भरा तऽ अच्छा लगैए ने दोस्त। अहाँ सबके तऽ हम आशा करै छी अहाँ सबके ई बढ़िआँ लगल हैत, मतलब हमरा गाँवके हरा भरा खेत सब, की बुझलियै। यदि बढ़िआँ लगल हैत दोस्त तऽ लाइक कमेन्ट सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। आओर अहाँ सब कनि कमेंटोमे बतायब दोस्त जे अहाँ सबके केना लगल, तब ने हम मतलब जे छै नहि सोचबै मतलब जे दोस्त जे खेतवला ब्लॉग छै किछु मतलब जे छै अच्छा लगल अहाँ सबके। तऽ अच्छा लगल हैत तऽ पताए यऽ, सबचीज कहिए देलहुँ, सबचीज कऽ देबै। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक लेल बाय आओर लव यू यार।